हम बबली झा अहाँ सबके प्रणाम कऽ रहल छी। आइ हम पञ्चमीसँ मधुश्रावणीक बीचमे जे रोज पूजा होइए ताहिमे आइ हम 11म दिनक कथा लऽ कऽ अहाँ सभक समक्ष एलहुँ हँ। 11म दिनक कथामे अछि सन्ध्याक विवाह आ लिलीक जन्म। दोसर कथा अछि रवि दिनक कथा, जे कथामे अछि पतिव्रता सुकन्याक कथा। हम दुनू कथा आइ अहाँ सबके सुना रहल छी। हिमालयक पाँचम बेटी संध्या भेलथिन। ओ गौरीसँ छोट रहथिन, तथापि गौरीक बियाहमे ओ महादेवसँ हिलि-मिलि गेल रहथि। महादेव हुनका मानैत रहथिन। जखन संध्या विवाह योग्य भेली तँ महादेव हुनकासँ विवाह करबाक लेल गौरीसँ चोरा कए गेलाह। गौरी महादेवकेँ नहि देखि चिन्तित भेली। ओ हुनका तकने फिरथि, मुदा महादेव कतहु नहि भेटलथिन। गौरीकेँ पता लगलनि जे महादेव संध्यासँ विवाह करबा लेल गेल छथि। गौरी शोकातुर भए गेली। ओ कानय लगली। कनैत-कनैत शरीरसँ घाम चलय लगलनि। घाम चललासँ देहसँ मैल छूटय लगलनि। सभ मैलकेँ गौरी जमा कयलनि आ एकटा साँपक आकार बनाय ओकरा बीच बाट पर राखि देलनि। जखन महादेव विवाह कऽ कऽ घुरलाह तँ देखैत छथि जे गौरी हमो ढेकार भए कानि रहल छथि आ बाट पर मैलक साँप राखल छैक। ओ ओहि मैलक साँपमे प्राण दए देल। ओ साँप लहलहाय लागल। महादेव गौरीसँ कहलनि, अहाँ किया कनैत छी? ई साँप अहाँक बेटी थिक। एकरहि खेलयबा लेल हम एकटा कनियाँ अनलहुँ अछि। गौरी ई कथा सुनि भभा कए हँसय लगली। ओहि साँपक नाम लिली राखल गेल। आब हम सुना रहल छी लिलीक विवाह। नाहर नामक एक राजा ओ ताँती नामक रानी रहथि। हुनका 100 बेटा रहनि। बैरसी ओ चनय हुनकासँ छोट बेटा रहथिन। बैरसी नौकरी लेल महादेवक ओतय गेलाह। महादेवकेँ एकटा बेटी लिली रहथिन। हुनका एकटा नोकरक खगता छलनि। महादेव बैरसीकेँ नोकर रखलनि। एक दिन महादेव बैरसीसँ कहलनि, लिलीकेँ धर्मकुण्डमे स्नान करा देबनि आ सोहाग कुण्डमे अंगूठा डुबा देबनि। बैरसीकेँ सुनबामे धोखा भेलनि। ओ उल्टे कए देलथिन। धर्मकुण्डमे अंगूठा बोरि देलखिन आ सोहाग कुण्डमे नहा देलथिन। तेँ हेतु लिलीकेँ सोहाग तँ बड़ पैघ भेलनि, मुदा धर्मक लेशमात्र नहि रहलनि। लिली विवाह करबा योग्य भेली। वर ताकय लागल। लिली जखन सुनलनि तँ ओ कहलनि, हमरा लेल वर तकबाक काज नहि। हम बैरसीसँ विवाह करब। बैरसीक विवाह लिलीसँ भेलनि। ई भेल बैरसीक आओर लिलीक विवाहक कथा। आगू अछि रवि दिनक कथा, जाहिमे अछि पतिव्रता सुकन्याक कथा, से हम सुना रहल छी। एकटा राजा छलाह। हुनका सन्तान नहि छलनि। सन्तान लेल ओ चारिटा विवाह केलनि। सभसँ छोटकी रानीसँ एक कन्याक जन्म भेलनि। ओ परम सुन्दरी आ सुशील रहथि। नाम राखल गेलनि सुकन्या। सुकन्याक स्वभाव तेहन छलनि जे चारू माए हुनका खूब मानैत छलथिन। राजा सेहो सुकन्याकेँ बड़ मानैत छलखिन। जतए ओ जाथि, सुकन्याकेँ संगे नेने जाइत छलाह। एक दिन राजा भोरमे टहलक लेल निकललाह। हुनका संग बहुत अमला सभ छल। संगमे सुकन्या सेहो रहथिन। राजा हास्य-विनोद करैत जा रहल छलाह। सुकन्या एक पोखरि लग टहलैत छलीह। ओ देखलखिन जे एकटा दिबड़ाक बीर जकाँ किछु छैक आ ओहिमे दूटा किछु चमकैत छैक। हुनका उत्सुकता भेलनि ओहि चमकैत बीर पर जे ओ की थिकैक। ओ पुनः आङुरसँ ओहि चमकैत वस्तुकेँ खोधलनि। खोधलासँ हुनका आङुरमे शोणित लागि गेलनि। तखन ओ एकटा काठीसँ ओकरा खोधि देखलखिन। ओहि चमकैत वस्तुसँ शोणितक धार बहय लागल। तखन सुकन्या डेरा गेली आ भागि गेली। ओहि दिबड़ाक भीड़मे एक मुनि तपस्या करैत छलाह। चमकैत वस्तु हुनक दुनू आँखि छलनि। काठी भोंकलासँ हुनकर आँखि फूटि गेल छलनि। ओ दर्दसँ चिचिया उठलाह। भीतरसँ राजा, राजाक शब्द आयल। राजा ओतय गेलाह आ सभ किछु देखल। एक मुनि तपस्या करैत छथि आ हुनका शरीर पर दिबड़ाक भीड़ भऽ गेल छलनि। आँखि टा देखाइत छलनि, सेहो सुकन्याक बचपनासँ फूटि गेल। राजा राजमहल आबि अपन ज्योतिषसँ पंडितकेँ बजाओल। हुनकासँ बात कयल। पंडित लोकनि कहल जे मुनिकेँ आँखि फूटि गेलनि, ई बड़ गलती भेल। मुनिसँ क्षमा याचना कयल जाय। राजा ओहि मुनि ओतय गेलाह आ क्षमा याचना कयल। राजा कहल, हे मुनि! हमरा कन्यासँ बड़ पैघ अपराध भेल। कृपया क्षमा कयल जाय। मुनि कहलनि, अहाँक बेटी हमर आँखि फोड़ि देलनि। हम आन्हर भए गेलहुँ आ अहाँ अपन बेटीक कुटीमे छोड़ि दियौन। ओ हमरा सेवा-सुश्रूषा करतीह। राजाकेँ मुनिक वचन सुनि बड़ दुख भेलनि। ओ राजमहल आबि खटवास धए लेल। एकेटा बेटी छलनि, ओहो मुनि माँगि रहल छलथिन। राजा सभ वस्तुक संग राजकुमारीकेँ विदा करबाक तैयारी केलथि। किन्तु सुकन्या किछुओ संगमे नहि लेलनि। ओ नीक वस्तु आ आभूषणकेँ उतारि देल आ बनफूल पहिरि सभसँ मिलि-जुलि कए मुनिक आश्रम विदा भऽ गेली। ओतऽ जा ओ मुनिक सेवा मन लगा कए करए लगली। सुकन्या प्रतिदिन स्नान करबाक लेल गंगाजी जाथि। एक दिन रास्तामे हुनका अश्विनी कुमारसँ भेंट भेलनि। अश्विनी कुमार सुकन्यासँ पुछल जे अहाँ राजाक बेटी छी, अहाँ एसगर कतए जाइत छी? सुकन्या सभ बात हुनका कहलखिन। अश्विनी कुमार सुकन्याक सुन्दरताक वर्णन कएल आ कहल जे हमरासँ विवाह करू। सुकन्या हुनकर वचन सुनि तमसा कए कहलखिन, हम सती छी। हम श्राप देब तँ अहाँ भस्म भए जायब। फेर एहन कथा हमरा नहि कहब। अश्विनी कुमार हुनकासँ कहलखिन, यदि अहाँ मुनिकेँ हमरा संग गंगा स्नान करा दियौन तँ ओ हमरे सन सुन्दर भए जेताह। दोसर दिन सुकन्या मुनिक संग गंगा स्नान करबा लेल गेली। तीनू गोटे गंगाजीमे डुबकी लगौलनि। अश्विनी कुमार आ मुनि एके रंग भऽ गेलाह। सुकन्याकेँ दुनूकेँ चिन्हब कठिन भऽ गेलनि। ओ असमंजसमे पड़ि गेलीह। तावत हुनका मोन पड़लनि, देवताक पिपनी नहि खसैत छनि। ओ तुरन्त अपन स्वामीक हाथ पकड़ि लेलनि। अश्विनी कुमार तँ चाहैत छलाह जे धोखासँ हमर हाथ पकड़ि लेतीह तँ हम हुनकासँ विवाह कए लेब। किन्तु हुनकर विचारल बात मोनमे रहि गेलनि। सुकन्या प्रसन्न भए अपन देवी-देवताकेँ प्रणाम कएल। अपन स्वामीकेँ देखि प्रसन्नता भेलनि। ओ मुनिक संग सुखसँ रहए लगलीह। किछु दिन बितला पर सुकन्याक मायकेँ मोन पड़लनि जे सुकन्या असगर वन गेलीह। वनमे बाघ, सिंह आ कतेक तरहक हिंसक जानवर सभ रहैत छैक। एहिसँ हुनका मोनमे कतेक तरहक आशंका होमए लगलनि। बूढ़ा तपस्वी सेहो मरि गेल होयताह। एक दिन राजा रानी सुकन्याक खोज-खबरि लेबाक लेल वन गेलाह। ओ देखलखिन जे राजकुमारी सुकन्या बड़ सुन्दर पुरुषक संग रहैत छथि। हुनका लोकनिकेँ मनमे भेलनि जे आब ई ओहि बुढ़बा तपस्वीकेँ छोड़ि एकरा संग रहैत छथि। सुकन्या अपन माय-बापकेँ देखलखिन तँ हुनका लोकनिकेँ सत्कार करबाक लेल आगू बढ़लीह। माय कहलखिन, हम अहाँक ओतए नहि जायब। अहाँ हमरा लोकनिक नाम हँसा देलहुँ। सुकन्या कहलखिन, ई सभ अहाँक आशीर्वादसँ भेल। अहाँ लोकनि जखन हमर बात सुनब तखन विश्वास करब। जखन ओ अपन जमायसँ सभ बात सुनलनि तखन विश्वास भेलनि जे सुकन्या निर्दोष छथि। हिनका पर बेकार कोनो तरहक शंका कयलहुँ। राजा-रानी प्रसन्न भऽ अपन घर अयलीह। राजा अश्वमेघ यज्ञ कयलनि। ओहिमे बेटी-जमायकेँ बजौलनि। देवता सभकेँ सेहो निमंत्रण देलनि। देवता लोकनि एके पाँतीमे भोजन करय बैसलाह। ओहिमे अश्विनी कुमार सेहो भोजन करय बैसलाह। मुदा देवता सभ हुनका एक पाँतीमे बैसय नहि देमय चाहैत छलाह। राजाक कहला सुनला पर खाय देलखिन। सभ खुशी-खुशी बेटी-जमायकेँ आशीर्वाद दैत अपन-अपन घर गेलाह। आइ एगारहम दिनक कथा पूरा भेल। एगारहम दिनक फेर कथा सुनलाक बाद रोजके जेना पाँचो बीनीक जे सारांश अछि से हम सुना रहल छी, अहाँ सब सुनि लिअ। पुरैनिक पत्ता झिलमिल लत्ता तै चढ़ि बैसली बिसहरि माता, हाथ सुपारी खोइछा पान, बिसहर करती शुभ कल्याण। जय बिसहारा।